जे होइ से ये पसन्द न है ये जे बेसी भऽ गेलै। तऽ आब हम कथी कहियै? आब तऽ हमरा कोनो बाते नहि रहि गेलै बजऽ वाला, तऽ हम तऽ राखि दी। हे भगवान! केकर फोन छलियै? केकर फोन छलियै? लड़की वाला के फोन छलैया। कथी कहलको? कथी कहतै, नहीं के पसंद छाँटि देलकै, आब अहाँके बियाह नहि होत। बाप रे, घर में राखि राखि के बुढ़ा देलकै। पागल भऽ गेल छी हम, बुझलियै ने? ई सब सारा बुढ़बा के वजह से भेलै। आरो पढ़, आरो पढ़, पहिले डिग्री आन तब बियाह शादी करबो। हम कहि रहियै, हो बाबू, पहिले बियाह करा दा, पढ़ते रहबी ना। तऽ नहीं, तू हमरा घर के शान छे। बोलो, हम अपना बेटा के पढ़ाइब लिखाइब सजाइब ले सजा देलकै। हाँ, तऽ आब कुमर ठेला भर के घर में बैठू, बेसी सपना नहीं सजाओ। हाँ, तऽ अहूँ खुश होइ छी ना? खुश होइ छी ना हमर बियाह नहीं होइता? तब हम कथी करू, आइ कहू? तब दसो गो आयल छलै देखा, दसो अहाँके छाँटि देलक। सब सार बुढ़बा के बस होई। ए, कैले आके छिलमिलाइ छ घर में? कते छिलमिलाइ छै? छिलमिलाइ छै हम नहीं छिलमिलाउ। आय, हमर बियाह नहीं होई तोरा बस से, तोरा बस बुढ़बा। आ तू बियाहे लागि एते मर छी? आइ ने काल्हि हेबे करतै ने। कहिया? आय आय, 10 टा छाटि गेलै। बोलू, लड़का बुढ़बा भऽ गेलै, एज बेसी भऽ गेलै। कैला भेलै एज बेसी? तार तोहर मुँहे तऽ लगै कुत्ता सन के काका मुँह जका। तोरा बस बुढ़बा, सार बाप, तोरा बस भेलिया। माय गई, देखी तऽ। बाप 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 के बाप बुआ आ दिमाग ने हो। छोड़ दियौ ना, धिया पुता है। देख, तू चिंता नहीं कर, हम दोसर ठाम और भाज लगबै छियै। तोरा तऽ ओहि साल बियाह करा के रहबे करबो आ तब बियाह हेतौ ने आ घर वाली चाली पूरा केस नहि उड़ल को कमाइत कमाइत तऽ फेन कहिए। हम पढ़ल लिखल छी, कमा लेबै। आ यदि जे एहि साल हमर बियाह नहीं भेल तऽ हम घर छोड़ के चलि जेबो। तोरा बुढ़ारी में ना हमर डिग्री सेवा करतो तोरा, बुझला ना? देखते देखते केहन बात बजै है बाबू। ई कोनो घर से जब भागि जेतै तऽ अनर्थ भऽ जेतै गाँव में। तार के दिमाग रहतै तब ने। भौजी, बाबू के समझा लू, नहीं तो हमर जब दिमाग सनकत ना तो घर में किसी की कहते हम। दूर, हम कथी करू? आइ बुढ़बा कहै छलै हमर बेटा अखन तक बच्चे हो, बच्चे हो। बच्चा बच्चा करते करते बूढ़ हाथ बना देलकै। आ बियाह नहि होतै, हम कथी करियै? हाँ, तऽ कथी कहै छै हमरा छौरी? बात बुझै है? हाँ, कहै छै पढ़ाइ लिखाइ छोड़ि दही तऽ बात नहि बुझैया। टेंशन से कपार फटैया। आई काकी। हाँ, तऽ ठीक है। ई तो सब ताक न, जतऽ लड़का तकबे ताक न। हम तऽ ताकि कऽ थाकि गेल छी, हमरा नहि चाही ओहन। हाँ, ले, चौरी आबऽ वाला है, वही पर माथा गरम भऽ गेल है। ले राख, राति ने बतियाबू। हाँ, कथी कहलियै? अरे काकी, बड़ टेंशन में लगे छियै। की कहू कनिया, टेंशन नहीं होता है? आँय, इम्हर बहिन फोन करे हे, फला ठामा लड़का आए। उम्हर माय कहै हे, गई ना नहीं रे ने हो। आ हमर बेटी पढ़ऽ ला गेलै आ ओ अबै है, ओकरा कई बाजी मामियो फोन केलकै, कई बाजी मौसियो फोन केलकै, एके गो रट लगै रहे। कथी? जे लड़का अमेरिका लऽ जेतै, अमेरिका वाला से करबै, विदेशी लड़का से बियाह करबै। कतऽसँ विदेशी एकरा हम कह दियै ये? बड़ी स्टाइलिश सोच है लेकिन ये काकी। दौड़ कहे जोर जरि गेल आ एहिठाम बाकिए है। केहन घर के बेटी है, केहन टुटली मरैया है, अमेरिका जाय के प्लान बनबै है। कनिया, ये पागल बना के हमरा रखने है। बेटी जाटी ये कोन घर, हम कतऽ से तकिए लड़का? परेशान रही। नहीं ये का गोर लागे छी मैं। ये गेले, खुश रह। अमेरिकन वाला लड़का तक लिया। देखी तऽ गए, देखो तो फुकले तो यो अबै छै गए। हाँ, ये अमेरिका कथी है? हमरा वो पाछा के नहिरा के है। तो बात बुझ बेटी, ये अमेरिका वाला से नीक गंवारी होत। हम कुछो नहीं बुझै छी, बुझली है? अमेरिका वाला लड़का से बियाह करबो नहीं त नहीं करबो। बाप के ना साग पाता, बेटी के ना परोर। बाप के ने देखा छै कतऽ कहाँ बियाह कऽ गेलो से बौर गेल। धन के मतार तोरा पढ़ेलको आ शहर में तो कैला शहरिया बुद्धि रखने छै? कह न, गहना गुड़िया एतबे हो, ई बेच कऽ अमेरिका जेबे? ये कहलू ना आके मैं बड़ चिकन डॉक्टर लड़का खोजने। ये हमरा गांव में ना एगो बड़ निमन इंजीनियर लड़का है। हाँ, कर कहियो। हम जॉब करबी ना तो ओनली वन अमेरिकन लड़का से, बुझलिए? गैया ओवरसियरो से कऽ ले ना। करबै मौसी इंजीनियर तकने से। हाँ। नहीं करबू हम। अच्छा ठीक है, तो जय जिद पर है, भगवान करो तोहर शख पूरा करब। आरो हम कुछो नहीं जानै छी। जो हाथ पैर धोग आ लड़का ला ये ते देरी हाल चाल चाती में लड़का जो घरे जो कहते जाके एगो पढ़ाई दिन में कहिए जे नहीं पढ़ेबै टोलबैया सब हमरा चढ़ेला। बहिन के तऽ होइया सहोदरी के चारि गो गाय पढ़ी, वएह कहलकै बाहर बाहर पठा पढ़ऽ लागी, ई अमेरिकन करैया। ये रुकू ना, एने आउ ना। कतऽ से ई वाला माटी लबलियै? बड्ड नीक लसगर माटी। खत्ता में से लेलियै। ए केना छी तऽ कहू आओर सब? ठीक छियै, यहाँ केना छियै? हमहूँ नीके छी। कहियो हमरा टोला दिसन घुमि नहि अबै छियै। ये हम तऽ हमरा अपने टोला में कते निमन दोसरा चीज के ट्रेनिंग चलै है। ट्रेनिंग कथी के यै? कलकतिया वाली के बेटी नहीं है से अमेरिकन लड़का खोजे है। ए तऽ भेटलै अमेरिकन लड़का? नहीं भेटे, ओकर माय कते खोजे एकोटा के पसीन नहीं करी है। यै हमरा टोला में एगो लड़का है खूब पढ़ल लिखल, करती ओकरा से बियाह? ये नहीं करत। यै ओहो बड पढ़ल लिखल है, खाली अंग्रेजीए बजैत रही है। उ तऽ अमेरिकन लड़का खोजी तऽ केना करती गाँव घर में? लेकिन बड नीक लड़का है, हे करुक तऽ बड नीक रहते। अब नहीं करती से ओकर मन के बात। पूरा उठा के धरबी खाबे। कैला कैला आय हमर बियाह होबे न करे, काम के हम करू? खाली बियाह लागी तुम मरे छी? तऽ नहीं, पूरा गांव के आदमी हमरा पर हंसी हबा, कुमार ठेला है, बुढ़वा भ गेलै। गाँव के आदमी सब पागल है। पागल है ना? हाँ। हाँ, बाप छ बाप जी कर, हाँ हम तो ससुरी पकड़ के ससुरी पकड़ के मार दियो, मार दियो, बोला ना, मार दियो। यै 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 केना मारै छियै यै ना? ई मार खाए ला कामे करी हमर बुढ़वा। काका काका आय आय बाप के यो ना कोनो मारी जाओ, निर्लज आदमी कहीं के भागो हाँ? से। हमरा बीच में नहीं आ बाजू बुझली ना, जा आय तू बच गेला कोन दिन कर दो भगनी मार देल फेल कहीं मार जा सार के के। काका ये अठी भाई ये ना कैला करियो खुनिया जी का। गाँव की कहियो करिया सार बियाह लागी ओके तेल है। त करा दिउ ना। लड़की कहाँ भेटे है, जो भेटे से वो छाट दे है। हे हमर एगो मितिन है ने ओइ टोला में। हाँ। से हमरा कहलक ओइ टोला में कलकतिया वाली के बेटी है ना, से बियाह करे लागी अमेरिकन लड़का खोजे है। अमेरिकन लड़का? जाऊ ना एकचोटी बात करियो गा ना, कहूँ बौआ के पसंद कर लेती, पढ़ल लिखल है ना। अच्छा ठीक है, हम बात कर लेबे, भन्ने कहि देला। हाँ, तेले हम जाइ छी। आइए बुआ कथी भेल मारि हकमै छियै? कथी होतै होतै कथी, बुढ़वा जब मारि भेलियै ससुरी छोड़ चाप देने हम। गई my गई, मगर यहाँ बड़ खराब छी आइ, दुनू बाप बेटा बेटा जे लड़ैत रहै छी, अहाँके भैया के जब पता चलत तऽ कथी कहतै? कथी भैया के पता चलतै? भैया कहतै कथी आइ, भैया तऽ बियाह कऽ लेलकै, अपने सेटल भऽ गेलै, हम ओहिने रहू, हमर बात क्यों सुनी आइ? तऽ देखियौ सुनै नहीं है तो कोई तऽ छी, यहाँ के अपने गलती हब। हमर गलती है? हाँ। बेसी नहीं बोलू भौजी, नहीं तो अहूँ के हम बिसरि जाएब, बुझली ना, सब हम बाबू के गलती है। हम फूल हाँ रहते के लगे हमरा गलती है बाहर कहीं के नहीं बोला बुढ़वा। तू बियाह करे चाहै छी ना? हाँ बियाह करे चाहै छी हम। टेंशन नहीं ले, तो अमेरिका के वीसा लगा। कथी? अमेरिका के वीसा लगा। कैला? तब तोहर बियाह है, तू पहले तू वीसा लगा। देखै छियै नेपाल में बियाह कराबी नहीं सकी, अमेरिका में बियाह कराता है। सारे एक ठाम पता चलल है हमरा लड़की है। मतलब लड़की तो हम अमेरिका जब तो बियाह करते। पहले तू वीसा लगा ले, वीसा लाग जेतौ तब हमरा कहिए। आयो बाबू। हाँ। अब यते यज भऽ गेलै तऽ यहाँ बियाहे नहीं कर सकलियै, मोस दाढ़ी पका देबै तब बियाह करबै। बहिन ह कुमार तऽ करा दह, कैला होते तू भार उठेने छ। नहीं नहीं, एकरा बहिनो के हम पसंद नहीं छी। तू तो क्लियर बोला। देख। हाँ। तू बात सब तू छोड़। हाँ। जो पासवर्ड लके आ जो डाल के वीसा लगा दिए अमेरिका के। हाँ। तब तो हम बियाह करा देबो। हाँ करा देबो। कंफर्म? कंफर्म। देखियो भौजी अहाँ के आगू में कहिए, आ एहि बेर जे कोनो गड़बड़ भेलो बुढ़बा। हाँ। तो धमकियाबो ने सीधा मर्डर कर देबो हम। सार कैला तू हमरे पर लागल छ, उठ के जो। हाँ। पहले सब काम फाइनल करके आ। बाबू यहू केहन केहन काज करै छै, ओकरा कैला पठबै छै अमेरिका? है चुप रह। अमेरिका अमेरिका जीते कथी कुमार ठेला त मरतै। हाँ त कथी तोही कहले ना जब बेटी के पढ़ो बेटी के पढ़ो, दिमाग खा है हमरा धऽ देने। देखी ना मैकेनिकल इंजीनियर छलैया एगो, तकरा छँटि देलकै। कतऽ से हम अमेरिकन खोजिए गाय? यह दिन से हमरा तो सब कुछो नहीं कहिए। कथी डॉक्टर लड़का है? हाँ फोटो भेज, मोबाइल फोटो भेज। भेज दिलिए गे यन सर। ये नहीं आता बेटी। देखी त ई लड़का केहन लगे है? लड़का त नीक हो, लेकिन अमेरिका में रही ना। अमेरिकन का हो कहीं का दिमाग नहीं है, दिमाग नहीं है। केला मार छी गे? डॉक्टर है लड़का, डॉक्टर। हाँ। 1 लाख के महीना कमाई है। कुछ रहो घर रह चाहे अमेरिका में। हेलो हाँ अमेरिकन चाहिए, अमेरिकन कुत्तो यदि अमेरिका में होता है तो कुत्ता से हमार बेटी बियाह करती। हाँ हाँ कही धोची कहीं के मरने जन ले काल हमार मार के हम फेंक देब, हम कुत्ता कहीं के सरकाइए देब। ई अमेरिका ई अमेरिका रट लगेने है आइ ई अमेरिका ई अमेरिका जे कहै छी तऽ कोनो यदि केहनो मूर्ख रहतै अमेरिका ने ओकर मांग रहतै 10 लाख 20 लाख, हम कतऽसँ देबा? आ ओते खेत जे रखने छी कहिया काम लगतै, बेच के दऽ दही। खेत खेत कोई मारे नहीं गई आए काकी के मारे छी, पढ़ल लिखल आदमी के। आइयो पढ़ल है, कथी के पढ़ल है? एकरा से बेसी पढ़त हमर बकरी है। एक बार जे हल्ला करते गा गोली गा घुर गए तऽ घुरि जाय। आ ये केहन काल भऽ गेलै कह ना कनिया, है एगो बात कहै छी। कहू ना काकी। नजर पर लड़का ताक, यदि कोनो लड़का अमेरिका के भीसो लगेने होतै तऽ हम एकरा बियाह करा देबै। अच्छा कहबी हम अपन माय सबके होती तऽ कह। हाँ कहबे करबी ना गए? हाँ भीसा लगल तऽ कऽ लेब। तऽ मन तऽ कर एना कहियो दियौ। हाँ जो अपने। हाँ जो घर जो बैठ गए। कोन पाप लागल कनिया बेटी के पढ़ैली? ई अमेरिका के रट लगैने है, यदि कनि दिन आरो पढ़ैतियै तऽ ऊपरे ऊपरे उड़ते लंदन वाली। जा कनिया या ध्यान दिया हाँ कनिका। टोल पड़ोस सर समाज करे कुटुम्ब में हम सौंसे बेठुआ बनि गेली, बेजती भऽ गेली। डॉक्टर लड़का के छटि देलकै भैया कटी के बेटी। सार दिमाग खराब भेलै, एते गाँव भीड़ भेल यऽ। अब जो ओतऽ जो ई पेपर ला ऊ पेपर ला। कैला बड़बड़ाइ छी बौआ? ई भौजी बड़बड़ाउ नहि, हमर बुढ़बा है कहीं अमेरिका जो वीसा लगाबे गेल छलियै। अमेरिका? आइ गे बौआ, अहाँ अमेरिका जेबै? अरे भाई, में कोन भर के बात है? तब तऽ अहाँके बियाह जल्दिए भऽ जेतै। बियाह जल्दी भऽ जेतै? भाई दिमाग खराब भऽ गेल। अमेरिका जेबै तऽ बियाह जल्दी भऽ जेतै? हमर बाबू इहे बात कहै छलियै। आखिर अमेरिका जेतै गै माय गै। एते दुआरे के काम में मूर्ख आदमी सब बात नहीं बुझी। अमेरिका जेबै तऽ बियाह भऽ जेतै। आबै छियै बुलने। My God, तोरा दिमाग दिमाग रे। हाँ हाँ दिमाग से लोक नहीं देखे काका, आँख से देखे है। तोरा क्या हो ना करा दौड़ ले लगा? कहलिए यहाँ के बेटा सचो अमेरिका जाई है। हाँ सचो में जाए, की बात है से? नहीं कोनो बात है। कहिया जती अमेरिका? वीसा होते 2-3 दिन में तब जते। गई my गई। कथी भेलै एकरा? पागल सनका जकाँ भागि गेलै। कनिया तकते तकते परेशान, यहाँ के कतौ नजर पर लड़ल नहीं हमरा नजर में। याय गई माय गई। हमने कहना छले पढ़ल लिखल दिया हमरा टोला में ओ अमेरिका जाय वाला है, वीसा उसा सब लग गेलै, आब जैते कनी दिन में अमेरिका। कोन लड़की हाँ गाँव में है कनी देखाउ ना। हैया हैया कनिया, हमरे बेटी, हमरे नाम कलकतिया वाली, यहाँ के टोला में ककर हगना के बेटा। हाँ चिन्है छियै? हाँ तऽ एके गो उहे पढ़ल छलैया। हमरे बेटी है बियाह करऽ वाला, वो तऽ पढ़ल लिखल है न अथी बा से तऽ हम जनै छलियै। तऽ मालूम छल ग तऽ कैला तऽ ढेला ढोइ छलियै, कैला नहीं गाड़ी से बियाह कैलियै आँय? ये तऽ हम जनितियै तब न हमर बेटी कहै अमेरिका वाला से करब, ताहि दुआरे एना भेलैया। ए। कथी बियाह दान करतै? करतै की, चलू ना देखा सुनी कऽ लै छी। देखा सुनी हम अपने नहीं जाए, हम सब गोरा के लऽ कऽ बेटियो के लऽ जाए आ बेटा वाला के खबर कऽ देबै हगना के, जे बेटा के लऽ कऽ कोनो गाँवे वाला बात है तऽ कोनो गाछी ने बैठतै, सब गोरा बातचीत कर, अहूँ सब रहब ये चल। हे तब हम अखने जाइ छी अगना काका के कहि दियाला। जा जा गिरबो करतै। अइया बड़का लॉटरी लागि गेलै कनिया ये। ये जा छी हम अपना बेटी के कहला बड़ अमेरिका। खुशी के बात हवे ये देखियौ। काकी नहीं है? कहे भगवान जलम दै है तऽ करमो भगवाने दै है। देखियौ कते निमन जोड़ी बैठ गेलै, सौंसे नगर छिछिया गेलै आ गाँवे ने भेट गेलै। या तऽ बड़ चिकन रहतै, लगे में बेटी रहत, लगले में हम रहब, दौड़ कऽ जा बेटी घर, दौड़ कऽ आयब अपना घर। जा छै अंसा के लऽ कऽ आ यहूँ तैयारी तैयारी कथी हो गेलै आ कहल फोन कर तऽ हमरा कह। अच्छा हल्ला कर देबै एक बेर। हाँ ठीक है। हाँ काका एक तऽ तू ढाइयो लऽ छ तैयो तू हमर बेटा के लागि एते दौड़लह ने? आ दौगलियै, लड़की कहाँ आयल? कहाँ एलै? कोनो लड़की आर प्लेन में उड़ के नहीं एतै, अबिते होतै। तऽ कहे अमेरिकन जेतै तऽ लड़का से बियाह करबै, अभी तक नहि एलै। अबैत होतै। भौजी अहाँ देखने छी लड़की के? नहीं हम नहीं छी देखने, ओकर माय के छी देखने। गई माय गई माय ओकर कते नीक है। बढ़िया माय है से हमरा कोन लेना दे, कुछ बोला अपना पर ध्यान नहीं दो। काका बड नीक है ओकर माय। या आबि गेलै। नमस्कार, बैठल जाओ बैठल जाओ। आबू कनिया आबू एहि लग। तब रास्ता में कोनो चीज के दिक्कत तऽ नहि भेल ने? नहीं कोनो दिक्कत नहीं, ये हमर बेटी है, शहर में पढ़ौने छियै, शहर से आयल या तऽ हमर बेटी बियाह कर। ए बियाह करतै? देखियौ कते चिकन भेलै, कहैए कन्हा पर कोदारि आ सौंसे गाँव बौआइ। लड़का लड़की के जोग छलैया गाँवे ने। आ तब देखथिन बड़े परेशान भेल। बाबू थोड़ा पसंद हो सीधा फाइनल कर दो। फाइनल करके हाँ। तब समझी नी। हाँ। तब कहली हमर लड़का तो जाए वाला है अमेरिका, वीसा तीसा सब लगा देने है। तो कहली बियाह करेबे तो कुछ तो दानो दहेज तो चाहिए। टेंशन नहीं करू, हमर माई दे देती 10 लाख। 10 लाख दे देतै? हाँ। कोन ढंग के आदमी छ तो? तब कैला ओते चाहिए? है देखू अखनी नया के रिलेशन भेल समधिन, नहीं तो ऐसा पहले देवर भौजाइ छलिए त कनिका ओहू के लिहाज राखू, गरीब दुखिया छी हम। तो कते तक सकबै दै ला? देखियौ आब ई कहि देलकै या। अरे काकी हाँ। नहीं मिली छल त नहीं, हम मिलल त केला त नाटक करै छी, सीधे फाइनल करू ना बात। देखियौ कनिया ई त हमरा कतौ के नहि छोड़लक, 8 लाख रुपैआ हम देबै आर कुछो नहीं देबै। 8 लाख? हाँ। होते मंजूर है रिश्ता। हे हम खूब छलिए दौगने, लेकिन उ सफल भ गेली दौगनाइ। कनिया यहाँ के लाख लाख शुक्रिया, बड मानब अहाँ के। हमरा तरफ से पार्टी अहाँ के। हाँ चिंता नहीं कर कनिया। गई लड़का पसीन है? मोना त मुंह कान त नहीं नीक है, कक्का सन के लगे है। हाँ। लेकिन अमेरिका जीती तो पसंद है। ठीक है चल बात वो क्या कॉलेज छी। ना बात ओके है, बात वो के है 8 लाख रुपया हम देब। हाँ। आ ककरो कानो कान में खबर दियो। हाँ। आ शादी ब्याह कर। हाँ ते अच्छा लियो कोनो बात नहीं। नाम कथी अहाँ के? हमर नाम हां अनुषा। अनुषा आठी हमर नाम नहीं लिखा पड़ता अहाँ के, एकटा अक्षर में भर दिन आदमी। कहै कि अभी ते ओगताल छै हैं, अभी ते सिनुरदान कर दे। गाँव के रिलेशन सब बौआ बहिन लागत। हे समधिनी अब कतऽ जाइ छै बहिन पर? छोड़ू ना नहीं तऽ दलू जाइ छी तऽ। चल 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 हे कनिया नंबर मिल प्रणाम करै छी अहाँ के, यही छलियै हमरा जमाइ ताकि दे। जमाइ गई गोर लाग ना, ससुर के गोर लाग ना। खुशी रहो। हाँ। चल उठ खुश रह। आ एकरो गोर लला गोर लागला ढाई गोर लागला भौजाइ लगतै गोर। खुशी रहू। उठबो कर ना। कते टेस्टी खाना छलै बनेने। नेट के की भ गेलै? हां यार हां एहने रहबे घर में हाथ पर हाथ धके बैसल। कथी भेल से? कहिया जेबी अमेरिका? आइ वीसा के डेट नहीं फेल भ जेतै। हे भगवान कथी कैसे हमरा बुढ़वा पैसे नहीं दै, पैसा दे दी तब न जबै। 2 महीना से देखी छी यहाँ आइ काल आइ काल करी, झूठ फूस के खेती नहीं करू बुझलिए। अरे झूठ वाला बात कथी, हिस्सा लगा के आयल छी हम। हां आ बाबू पैसा दे तब न जबै प्लेन में, टिकट के पैसा चाही ना। आ माई जे ओते दहेज देलक से कथी के लिए पैसा? उ सब बुढ़वा रखने है। हां त मांगू। हां टेंशन नहीं लिया, जाइ छी बुढ़वा से बात कराई। हमरा से बेसी वही उगताल छै अमेरिका जाइला। उगताल नहीं रहती। हम जाइ छी हम बात करबै। सब दिन के आइ जेबे काल जेबे। बाबू हां तोरा की मन कथी भेल? ए कथी भेल जेना तोरा मालूम है न? आय वीसा के डेट एक्सपायर भेल जाइ है। हाँ। पैसा देबो तब न जेबै अमेरिका। देख पैसा छी अभी ने दोसर ठाम लगा देने बुझतो ने तब देबो। आय हो दोसर ठाम लगा देने हमरा दहेज वाला पैसा। हां दहेज वाला पैसा दोसर ठाम केना लगेलो ह? आय अमेरिका जे नहीं जबै तो तोर कनिया हमरा जोरे झगड़ा करतै। एकटा बात कहता तू ओकरा से बेसी त तू ही अगताइ छ अमेरिका जाइला कैला? अरे बा तो तू ही कहने रह कि अमेरिका जो देबो ने पैसा आबे ने तब दत तब चल जी है। देखो हम कुछो नहीं जन छी, जल्दी पैसा दा नहीं तो तोहर कनिया हमरा से सब नहीं पूछित आ झगड़ा लड़ाई हो तब। सार के एक बियाह नहीं होय छले, आ बियाह भ गेल त आब अमेरिका जाय ला उगताइ है। एहन बात करै छा बोला तोर पुतोह के तू नहीं चिन्ही छो, हम चिन्ही छियै। कहिला कनि दिन इंतजार करै ला, बेसी दिन इंतजार नहीं होता, जल्दी से पैसा उपाय कर। आया कनिया कते गरम है काकी? गर्मी तो गर्मी है। ये बाबा तो कह एलिया है। कहू ना। आया हमरा बेटी के बियाह भेला 2 महीना भ गेल। आ 2 महीना भ गेलै अखनी तक मेजमान नहीं अमेरिका जाय चाहे। बेटी फोन क के मारकुन के हमरा बात कहैया, यदि यलट बिलट कुछो क लेलकै त तब फेर मुंह देखाबऽ लायक नहीं रहब अपना। की जान कथी करतै आइ? 2 महीना से हमरा घर में बैसा के रखने हौ, कैला नहीं जाय है के अमेरिका? त कहलियै नहीं। कहलियै य। आइ आब हमरा कथी कहै छै, दहेजो ओते रास रुपैआ लेलक आ परेशान कयने है। तो हम कहै छै जे नहीं जाय ला मानै है। तू करैली ना बोलू अमेरिका जेतै वीसा आयल है कहिया जेतै? त आयल है तहूँ पूछने रही ना। हां त तू कही गई आब ओते नहीं औगताउ न जतै। आइ गे हम जाके कहियो टाइम मिला के अबै छियै तोरा ससुर के आ तोरा घर वाला के हम समझा के कहबै। हां खाली कहतै काल्हि जेबै काल्हि जेबै। अच्छा ठीक है कोई देखल को आता नहीं नहीं देखलक ये चोरा के लिए तो जो घोक तनका निकल जो कोई देख ले तो जो जो घरे जो आ कहिन होते हम आबै छी जो ना एकरा की जिद लागल है देखियौ ओते सुंदर घर दुआर भेलै आ ओकरा विदेश के लेल कहै छलै जे बालू अमेरिका जेतै अमेरिका जेतै आ केना कऽ गला काटि लेल हमरा जाइ छियै हम ओकरा ससुर के जाकऽ हम नह गदैया के बात कहबै आ ई आब कोनो समझ समझनी वाला बात नहि ई आब तऽ एके बात जे कहबै जे देव रहै तऽ यहाँ रासबै आब छोड़बै नहि सार कते रौदी पहाड़ भऽ गेल कतौ जाहू के नहि मन करे ए कतऽ गेलै हग ना कतऽ गेलै जा नमस्कार समझी ये नमस्कार कहिया अपना सरकार ला राखू कहिया जात बेटा यहाँ के अमेरिका अमेरिका हाँ अमेरिका कहिया जेतै देखिए नहीं गई देखिए गए ए ढिमके के बजा नहीं आगो तो जाता ए केकरो बजाओ ना पैसा रहतै तब ना जेतै अमेरिका आ ओते 10 लाख रुपया देले तो कोन घर ने ठुस लेलिए आ फेर देख हाँ? मुंह सम्हार के फेर बात मुंह करू सम्हार के राखू। मुंह सम्हार के बात करू हमर बेटी के जिंदगी बर्बाद करे वाला कैला एना यार के मार पीट करै छी आइ नीक लगै ने यहाँ के तो करबे ना हमरा बेटी के जिंदगी नरक ने धकेल देलकै देखा कनिया समझा दह समधिनिया है ताहि दुआरे छोड़ दे छै की बजैने छलियै ए बचैने छलिया पूछू तऽ अमेरिका जाय वाला लड़का से बियाह करे लिया हाँ? हाँ पूछियो तऽ काका नहीं गेली अमेरिका बौआ ना नहीं जेतै आब अमेरिका हमर बेटा के बियाह भऽ गेलै ने भऽ गेलै या भेलै ना हाँ। गला तऽ गला तऽ काटि ले ले आँय गला तऽ काटि ले ले अगुआ आँय इने तऽ गंदा इने तऽ गंदा हमरा बेटी के डिवोर्स चाही हमरा ए कुछो कुछ चाही केना बजै छी आइ आइ निकालि के जेबे करतै हाँ भऽ गेल तऽ केला डिवोर्स दे नहीं नहीं हमरा नहीं कथी अथी गेल? अमाय, गोर लगै छी। जो गोर लगे छै तो हमरा कोन ढंग के जमा छी हमरा बेटी के गला कट लिया गला ये अमेरिका कहाँ गल छी ना नहीं कुछो कैलिए ये अमेरिका कहिया जेबै अमेरिका हाँ। बाप के देबो पैसा अरे काकी केना नहीं जेबै। पैर तोड़ देलियै कथी कथी नहीं जेना हेतै आब देखली माई तू बियाह लागी बड़ उताल छली ने तोर बियाह भऽ गेल आब घर में रह बैठल ये अच्छा घर में रहता है हाँ। तलाक दियो डिवोर्स चाहिए हमरा बेटी के अपना बेटी के अमेरिका वाला लड़का करब हम हाँ तऽ जा न कर लू डॉक्टर इंजीनियर सबके छाँटि के हमर बेटी विदेश पर छला यास लगेने केना मन तोड़ि देलक काका कैला नहीं पठा देलियै अमेरिका झूठे के हमरा मार खिया देलियै देखो बाप एकदम हाली बियाह नहीं होइ छलिया अब बियाह भेलै आब जे तलाक हो दो ना तऽ भाई पी के मरि जेबो हम 5 लाख रुपयो लऽ लेलकै पठेबो नहीं कर ले करे खाली पैसा है। तब पठेबै अच्छा ठीक है यहाँ घर में राखू हमरा बेटी के तलाक दऽ दिया चल बेटी चल कनिया हम नहीं रहबे छोड़ू की सुनू ना अब बियाह शादी भऽ गेलै तऽ कथी डिवोर्स करब कथी ये हम अमेरिका जेबै ये दोसर ठमन बियाह नहीं होत लड़का सब छाट के चल जेतै हमरा का छाटते एक मिनट है हमार बात सुनू देखियो अमेरिका अमेरिका जाय ला बाबू पैसा नहीं दी है हम पढ़ल लिखल छी बुझलिए अही हमर जॉब लगली है खाली आब काम करऽ जाय के है ओहि से बढ़िया पैसा हम अहिए कमाबी हाँ की कनिया करबे अमेरिका जाके कथी होत की करबे तू हम नहीं रहबू घर में तो कैला ना रहबे तो घर में मार मार कैला हमरा बियाह करबे करबे नहीं हम तो करबे कैला तो अमेरिका के रट लगेने रहे हम अमेरिका जाके छोड़बो काकी बहसल बेटी आ मारू चीर दियो सुनू। चुपू हम एके गो बात कहै छी हम परेशान छलियै भऽ गेल या वास्तव में कहला कनिया यदि हम लऽ जेबै तऽ आब बियाहल बेटी के के बियाह करतै हाँ छाट के चल एगो बात कहै छी बदमाशी यदि करत जे अमेरिका जायब तऽ ओहि बुढ़वा के डंटा से दू तीन डंटा देब आ तब सेत कऽ राख पढ़लियो से हम बड़का पाप कऽ लियौ बुझले ले भेल अहाँ हमरा भरोसा करै छी भरोसा करू जाइ हम छी अहिए हम पैसा सब। कमा के सुनू ना अहाँके अमेरिका हम लऽ जायब टूर पर हम लग रही तो कथी करब हमहूँ जाइ छी हाँ या पढ़ला लिखला एला काम धाम करबा कोनो जॉब उब करबा दुनू प्राणी से नहीं बस। आ अमेरिका जाके कथी होतो हम कुछ नहीं सब सब के बस भेलै एक तऽ कहै छलै बियाह नहि होइए बियाह नहि अब बियाह कर हमरे बदलते होय है हट हमर जे कनिको बियाह में दरार रहलो तलाक भेलो तऽ बुढ़बा तोरा मर्डर कर देबो हम बाबू मगर ये नु एक नंबर के छी तऽ हम कहाँ कहै छी कहियो दू नंबर के छियै तो पैसा ले लिया तो दनी देता कैला अपना दिए पैसा के कुछ कैला दिए पैसा के काम नहीं है अमेरिका में जाके पैसा के उड़ा देते सब दूर जाओ वहां के जमन में से करू हाँ तो हमरा जे मर्जी से करबे करबे ने।